लगा देलक घासो लाबै ला हे घासो ला जा पड़तै अंगना में सब कुछ लगा देला बर्तन भरा ये नहीं पड़ल कखन माजबा देखै छियै जाइ छियै घास ला पहिने चलि जेबै तब जेबै तऽ बर्तन भरा माज जा घास कतनी घास काट दे बाप रे बाप असगरे छियै कोइ चलि आउ तऽ केना करबा काटि लै छियै चलि जेबै ए कोइ एतै तऽ हम कथी छियै हमहूँ बड़ अथी छियै हँसुए लऽ कऽ मुँह खखरि लेबै हमहूँ छियै अगर हमरा काटऽ दे हेल घास हमरा डर नहि होइए हमहूँ हेल के घास काटि लिअ चलि जेबै एतै तऽ मुँह खखरि लेबै तकरो ए भौजी अगर केना हल्ला करै है गा की करै छी भौजी ए अहाँ छियै हाँ भौजी देखै छियै माल ढाक ने डिरिया छलै घास ला चलि एलियै आर घास कटै लए आयल छियै हाँ देखै छियै घास कटै लए आयल अहाँ कथी करै एलियै हम तऽ देखलहुँ जे भौजी घास कटै छै तऽ हमहूँ चलि एलियै कहलियै भौजिए जरे जाइ छियै भौजी घास करतै हम बैठ के गपशप करबै भौजी जरे की की गपशप करबै गपशप तऽ होइते रहै छै गाममे बादमे कोइ कहै छै कोइ देख लेतै तऽ सोचि लेतै बोल मौगी एहन है बुझै छियै के देखतै कोनो कोन गप करबै से अपना और के नहीं हमर मर्दाबा नहीं नीक है देख लेतै मारबो करतै चलि जा सुनू ना मर्दाबा ओना छै कथी करतै ओना मर्दाबा नहि आयल छै अखनी की सब करै छियै तऽ की सब होइ छै घास काटै छियै की सब हेतै देखने छियै सुनू ने भौजी एगो गप कहै छी की कहियौ ने ओना चलू ने गप करै छी और मे या ओना कथी लऽ जेबै हमे या एतऽ घास काटै छियै एतऽ करू ने गप हे ओना करबै तऽ हम अखन देबै या चलू चलू ने भौजी उम्हरे गप करबै नहीं हम बोलेबै अखन ए बत्ती भागि जाउ तऽ हँसुआ लऽ कऽ मुँह खखरि चलू चलू ने भौजी चलू या ओना नहि करियै सुनै छियै यै यति आइयो तऽ आबै छै हति आइयो ने यै देखियौ ने यै कुछो नहि कहै छियै कुछो नहि कहै छियै कहै छियै ओना घास छै ओना चलू घास केला से कहै छियै ए कथी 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 कहै छियै एकरा भौजी के कहलियै ओना घास छै तऽ ओने करब छै कहलियै करऽ के छलै उम्हर घास जेतै या नहि जेतै ताहिमे तऽ एहिमे तोरा अते घास हम कहलियै ओकरा कहाँ किछो कहै छै हम कहै छियै ये घास ओतऽ चलू करै लए एकरा तोरा लाज शरम नहि होइ छौ देखियौ तऽ कनिया बहुरिया के गैस घर के तोरा किछो पूछे पाछ के किया पूछै छी ओकरा कहलियै जे भौजी एतऽ घास नहि छै तऽ ओतै चलू और मे बढ़िया घास तोरा ओहिसे कोन जरूरी छौ और मे तोरा घास भेटै छै घास एक नंबर एकटा छै तू किया बजली हन बात आइ के बाद फेर बजबी नहीं नहीं के बाद नहीं बजबा गलती मान कहि भौजी गलती मानै छी भौजी आइ के बाद एहन काम कर नहीं ई बात सब नीक नहि होइ छौ घर पर जे तोरा बात करऽ के छौ कर ना ई चोरी चाचर में अबै छै अकेले छै ई की कहै छै देखै छी जे कनिया बहुरिया जकाँ नया अखन हमर कनिया है आ तोहर भौजाई नया छौ आ अखने केओ देखतै तऽ की कहतै ठीक छै ठीक छै आइ के बाद नहि कहबै एहन काम नहि एना नहि हेतौ ठीक छै ठीक एना नहि हम छोड़बै तऽ एकर आदत खराब छै आँय एकर आदत खराब छै तऽ की की एहिना देखै छै कतौ अलग में देखै छै कोनो कनिया बहुरिया के तऽ एहिना ही करै छै नहीं नहीं कहाँ भौजिए चाहे बड़े कहलियै रुपैया छै तोरा तऽ रुपैया गर्मी देखबै छै नहीं नहीं भौजिए चाहे कहलियै और कहाँ ककरो कहने छियै भौजिए कहलियै घास कटू मास्टर साहब रुक जे एक नंबर छछरा छै ई हँसि हँसि के बजै छै तोरा आब की जुर्माना हेबाक छै एकरा नहि तऽ एहन फेर नहि हेबाक छै कम से कम अखन कान पकड़ि के उठबैत करू हाँ कर हाँ ले ले एहन के बात नहीं करबै एहन काम आब ले रे पपिया नहीं ना कटेला जो जो एकरा तऽ हम काहे किछो जो कहै जो जो छियै जो बस बस तू देवा अपन कनिया एतेक नीक छै से एकरा नहि नीक लगै छै ठीक छै ठीक छै जो जो अच्छा जा काटि ले बोरिया घास घास काटि ले। अच्छा मास्टर साहब अहूँ दोपहर के नहीं भेजियो घास ले। अयो हम कहाँ भेजलियै, ई अपने आबि गेलै। एकरा मना करैत रहै छै एहि टाइम मे नहि आबै लए, गाय माल होकरै छलै चलि एलैया। नव धव कनिया के लोग दिन दोपहर के भेजै छै। चलू चलू नहि काटल जेतै घास, चलू जाओ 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 ल जाओ ल जाओ चलू ल जाओ घास अबै छै। ई कॉमेडी जे अपने सब देखलहुँ हँ, अपन पहचान कॉमेडी के तरफसँ अपन पहचान चैनल, अपन पहचान डीजे, अपन पहचान न्यूज, हम सब केओ कलाकार ई कॉमेडी अपने सबके मनोरंजन के लेल बनेलहुँ। एहिमे एक सीख छै कि असगर दुसगर केओ माँ बहिन यदि कोई घास भूसा ले जाइए बाहर भीतर निकलैए ई जे लोग छेड़छाड़ करऽ लगे ई बात गलत छै, ई समाजमे नहि हेबाक चाही। एहि चीज पे गार्डिंग होबाक चाही, एहि चीज पर सतर्क रहबाक चाही। सब कोई मिलकर एकरा लाइक सब्सक्राइब करियो। हम इएह कहऽ चाहै छी कि समाजमे एहन व्यवहार नहि होइके चाही। आ सब कलाकार मिलके हम अपने सबके प्रणाम करै छी। नमस्कार। It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg।